तीन कट्ठा अलुआ या डेढ़ कट्ठा भंटा, तू एक कट्ठा बोदन धनिया ए जान, हम कुछ कुछ खाइब चटनिया ए जान, तू एक कट्ठा बोदन धनिया ए जान। दालि भात तरकारी बनेलियै, कहली कि ओहिपर कनि पापड़ चरौरी छानि लै छी, नीक रहतै। नीक रहतै पापड़ चरौरी छानि लेब तऽ खाली छुच्छे छुच्छे दालि भात नहि नीक लागैत रहै है। आ धनिया जे रहितै तऽ हम पक्का धनियाके चटनी पीस कऽ खैती, कियाकि धनियाके चटनी हमरा बड़ नीक लगैत रहैया। कोई बात नहीं, नहीं तऽ पापड़े से काम चला लेब। चारा पट्टी वाली छियै? हाँ बहिन। दीदी दीदी, कथी छानै छी? पापड़ तिलौरी? हाँ, कहलियै ऐं? दालि भात तरकारी बनेलियै आ पापड़ तिलौरी कनि छानि लै छी। हाँ, भले तऽ छानि लेली। हाँ। कहली की की? से कनि एगो काज छल कहाँ। कोन काज? आर वैसे भी बड्ड तैयार भेल छथिन, कतऽ जाइ छथिन दीदी? ये चारा पट्टी वाली, हमर भाई के मटकोर छै। ये दैया के हिनकर भाई के मटकोर? हाँ। अरे वाह, तब तब तऽ दुआरे आइ कहलियै चौकी टूटतै। नाच जे करथिन तऽ चौकी तऽ पक्का टूटतै। चौकी की पलंगरियो टूट जेतै। धुर जा धुर। कहलियै कि आइ मटकोर छै आ 24 तारीख के बियाह छै। तैं कहलहुँ कि कनि हम जा रहल छी तऽ हमर घर वाला के कनि खाना पीना जे होतै तऽ कनि बना के दऽ खाना देबै। पीना? लेकिन ओकर घर तऽ भैंसुर लग तऽ हम केना जेबै दै ला खाना पीना? भैंसुर लगतै तऽ देबै थोड़ी, सटे ला जेबै, बढ़ा देबै, अपना खा लेथिन। अच्छा, कोई बात नहीं, कोई बात ओहो नहीं। से नहीं होतै तऽ हम दऽ घर वाला के कहि देबै कि जे भी सामान सब होतै खान पीन वाला से अहाँके दऽ देत, अपना बना अरे बना के। ओहि ला कोनो बात नहीं छै, 2-3 दिन हम खाइ देब तऽ कोन बड़का भारी बात छै। अच्छा, ओहिसँ ओहि ला चिंता नहीं। कहलियै कि जे 25 तारीख के शादी छै तऽ 5 दिन पहिले जाके की करतै, ताहि दुआरे कहलियै कि हम अकेले चलि जाइ छियै, ओ अपना अयथिन पाछे से। अच्छा, कोई बात के ओहि कोई बात नहीं, खाना पीना चिंता नहीं करथुन, जाथुन लिए। अच्छा, ठीक ठीक छै। हे कनिया, हम कनि खिया देब। नीक जकाँ ध्यान रखबै अरे हमर हाँ घरवला के। हाँ, हमहूँ बुझलियै। दर अपने दुनिया में एकेटा साई यऽ हमरा, वएह साई लेके उगै छी, वएह साई लेके डूबै छी। हौ, एक मिक्स के तऽ सिया है के। अरे एक मिसिया के तऽ ओकरे पर सोलहो सिंहार छै। उ तऽ अच्छा, लेकिन भैया के तऽ रंग तोड़ देतन होतनी। कहली कि जाइ छी की। अच्छा, जाउ। नीक जकाँ ध्यान रखब हमर घर दुआर के सबटा के। हाँ, ठीक हर छै। चीज के ध्यान रखबन, घर दुआर के, हिनकर घरो वाला के, ओहि ला कोनो बात नहीं छै। कहली कोई जाके दे- बुझा आ बुढ़वा आइते सबेर सकाल खाना खाल तऽ नहीं होता, लेकिन बुढ़वा के तऽ रहै है ना। कनिया, भऽ गेलै खाना पीना? आ कहलियै ई बम्बापुर वाली किया आयल छलै अपना अंगना मे? बाबूजी, उ बम्मापुर वाली दीदी नैहर गेलै ह। नैहर गेलै तऽ अपना एहिठाम किया आयल छलै? अपना बैठने आयल छलै की कि कहल कि से कनि 2-4 दिना ने हमर घर के देखभाल कऽ देब आ हमर घर वाला के कनि खाना पीना खुआ देब। अच्छा, ओकर घर वाला अहाँके के लगतै? भैंसुर लगतै? हाँ, तऽ की भऽ गेलै तऽ? की भऽ गेलै रे? भैंसुर से लोग छुआइ छै। आ सबसे पहिले बात ई कि हम ओकरा से चाहे छी सागा भाती बंद करे ले, आ अहाँ जे है से ओकरा से जे है से जोड़े ले चाहे छी। उ जुग जमाना गेलै, कत कोन जमाना में जियै छथिन, छुआइ छै पुआइ छै, ई छै कथी। ए, केना नहि छुआए? अच्छा, ठीक छै, छुआइ छै तऽ कथी भेलै तऽ? कहली बैचे के रहब ओकरा से। अच्छा, अलगे से खाना दऽ देल करबै, हम बैचे के रहबै अब। हाँ, तऽ ताहि दुआरे कहि दै छियै, बचि के रहिए ओकरा से। ओ बहुत मतलब जे है से कनि ओ छुछुनर टाइप के छै। अच्छा, तऽ खाना बनि गेलै, खाना निकालि दियौ ने। खाना? हाँ। अच्छा, बनि गेलै तऽ लाबऽ, हम जाइ छी ओतऽ हाथ मुँह धो के अबै छी। अच्छा अच्छा, जाथुन ने तऽ। हाँ, ठीक छै। जाथुन, आबऽ ताबे निकालि कऽ रखै छियै। बुढ़बा गेलै मुँह हाथ धोलै के काम कर छै, खाना पीना निकालि लै छी हम। की करी, सबेर सकाल खा लेतै तऽ नीक रहतै। एक कट्ठा धनिया तो बोदन चान चान मेहमान। कनिया छी कनिया? हाँ हाँ भैया, ई छथिन। छथिन? हाँ हाँ, हम छियै। हँ, घोघ कथी लए तानि लेलहुँ कनिया? आ, नहि, बस ओनाहिते, ओ ओनाहिते ओहि दुआरे, कियाकि ई तऽ भैंसुर लगथिन ने, तेँ दुआरे हिनका से घोघ तानि लेलियै हँ। छोड़ू ने, कोनो अपन भैंसुर छी? दर दियादमे लगाउ भैंसुर आँय, आ तब अहाँ नौ हाथके घोघ तानि लेलहुँ। कहै नहि कन घोघ डोलैया आ लोल बोलैया। अरे नहि बजबै तऽ हिनका से फेर बात के करतन? हाँ। कहलहुँ कनिया की? आ हमर कनिया कुछ कह कहने छलखिन? हाँ, दीदी आयल छलखिन बमापुर वाली, कहलखिन हँ कि हमर घरवाला के खाना पीना खुआ देबे। उएह दुआरे एलियै। बनल है तऽ दऽ दो था, नहि बनल है तऽ कोइ बात नहि, हम चलै छी। अरे नहीं नहीं नहीं, खाना पीना बनल छै, आबो ने खा लो तो। बनल है? हाँ, बनल छै, आबो। लाबो। बैठो थी। लाबो तऽ। अब बैठो, निकालि दै छी। लाबो। कहलियै कोनो दिक्कत नहि, दीदी कहाँ ने 25 तारीख के बाद है आबै तहन। हाँ हमरे ओतऽ खैथिन पीथिन ठीक छन आय बुझलखिन जाबे दीदी तक नहि हेतै तब हमरा ओतऽ खैथिन पीथिन हर सब दिना आ ई नहि कि हम बोलाबऽ जेबै तब अयथिन गो अपनो तऽ आबि जियथिन ठीक छन हाँ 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 एहिमे लजाय के कोन बात छै आँय उएह तऽ उएह हमर सार के बियाह छलै ताहि दुआरे चलि गेलै हाँ कहै छलहुँ दीदी कि हमर हाँ, हाँ। भाई के बियाह है ना तही दुआरे जा रहल छी आब केना हम कही कि नहि हम मदद कर देबै अगर गाँव पड़ोस में रहै छियै एक दूसरे के तब हम मदद नहि करबै कोनो बात नहि जाय फिकर भऽ कऽ जाथुन हम खिया देबनि हिनका घरवला के बढ़िया बढ़िया बोली स्वभाव अहाँके कनिया बड़ नीक यऽ बड़ बढ़िया चलो खाना खा लो हाँ हाँ लाओ बाल तोहरी करे झका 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 बोली में तोहरा तराना बा तराना बा देखी के हमरा हम कहै त छथिन दीवाना बा आय। गाँव बा, हमरा देख कऽ गबड़ा कहै छथिन कोइ दया गदया उमर भऽ गेल चाहे हाँ, हाँ, हाँ। बात ई है कि कनि मनि फुरा जाइ है तऽ गाबि लै छियै बुझलियै पापड़ लोथ आ तऽ दौथ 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 कनि हाथ हमर किया पकड़ लेलखिन भैंसुर लगथिन नहीं हे छोड़ू ना भैंस कहलहुँ कि ओना तऽ हमहूँ नहि मानै छी भाव बाप भैंसुर के के मानऽ जेतै दूर जाओ। सिया के घरवाला सिया लगतै मतलब सिया के घरवाला स्या के भै भे सिया के भै तऽ मजाकिए लगतै हाँ, हाँ, हम नहि ओते मानै छी कियाकि टीवी सीरियल सबमे देखने छियै ने ये रिश्ता क्या कहलाता है ई सीरियल देखने छियै यहाँ अरे नहि एगो देखने हेबै। फिल्म में तऽ देखने रहियै हम हाँ। कि भैंसुरा जरा सुति रहल रहै एकटा बिस्तर पर में रहै तऽ आब कथी भऽ गेलै सुतबे नहि करतै हमरा बड मन लगैया आ झूठो के हमर मोबाइल कर बहुत तऽ खाओ खाओ आ मुँह में पागल एगो बात कहियन कहू ना हिनकर बहुत चार चकेट या मटके हे अपने छथिन ऐ लिख लिख तो बहुत रंग टहरा देत कहै नहि है कहावत मे बहु भेल धकरी आ साँ भेल लकड़ी लकड़ी सेहा वाला पैर हे, एगो बात कहू हमरा एको रत्ती नहि मटकी पसंद यऽ पसंद नहीं है नहीं। हमरा सब कनि जब नहीं रहते स्या पसंद तऽ छोड़ के केहन भागि जैतियै देखै ने छथिन अपन स्या के बेसी काल बाहर रखने रहै छी कि हमरा नहीं पसंद हाँ घर पर जे रहै तऽ गांजा पानी पीने रहै है आ हरदम सुतल रहल हाँ आ हमरा तऽ खाली चाही हंसी मजाक करे वाला जे खाली हंसी मजाक करे जे जे कहै से से गे माय गे खाउ ने खाना अहाँ खेबै नहि हम हुआ ओना तऽ हमहूँ नहि खेली जखन खाना बनबे केलियै ओ नहि अगर कहै। कोनो बात नहि पूछि लेलखिन तऽ खा लै छी हमरा लाज झाक नहि होइया अरे खाय में कथी के लजिया हाँ, आँय? सही खाय बात। में कथी के लजिया कोनो कथी होय कथी होय हम कोनो उएह ने। गलत काम करै छी से खाय में लजिया करू कोनो हेबे करतै कोनो बात तऽ की हेतै ज्ञान दैया के लाज भऽ गेलै लेकिन हे बड़ सुन्दर अहाँ लागै छी हमरा एहने कनिया चाही आ हमरा कहैत रहै है हम ओकरा जकाँ लगै छी ममता कुलकर्णी जी का कुकर्मी जका ममता कुकर्मी अरे ममता कुकर्मी नहीं कुलकर्णी ओ देखियौ हाँ। हमरे कहै में गलती भऽ जाए दोसर काज से खाइत बड़ नीक लगैत रही बड़ सुन्दर हमर माय हमरा नहीं लगैत रहे हमर बाबू और हमरो सबके बच्चा में ना हमरा हे बड शौक लागै छै सियाज रहे एना कऽ खैती लेकिन की कहूँ सियाए हमर तेहने भऽ गेलै न से बाज कहीं के राति के सुतै के रहै है जहिना सुतै तेहना जेना मरि जाइ है कि की भऽ जाइ है नहि भऽ जाइ है कतबो ठुनकबै या जागे नहि है कतबो ठुनकबै छै जगबे नहि करै है मार बा हँ हम तऽ बुझियौ भरि राति जागि जाइ छै तैयो मौगी नहि इएह मोटकी है मौगी पर मने नहि इएह मोटकी तऽ कथी ओकरा पर के मन देतै हम सब भेलै काँच कुमार छरहर जी का देखे तऽ कते नीक हमरा आरके बॉडी के कटिंग छै एना करू ने कनिया कथी कहलहुँ जब तक हमर कनिया नैहरामे रहतै एबै हम नहि हमर बुढ़बा रहै छै बुढ़बाके कहबै बथानिया पर तब तक सुतै दू चारि दिन आँय मैं गे बुढ़बा पर बात यार मुँह हाथ धोला बुढ़बा गेल है कहीं खाना खाइ खाना खा मतलब खाइ ला नहीं चलि अबै अंगना में दूर जाउ आ तऽ के देखै लए एतै अहाँ नहि बुझै छियै पानि लगाबै छै कनि पानि हँ चेहरा छुपा कएलहुँ नैना झुका कएलहुँ ये गई कते नीक गाबल आवे। कहले कनी काल चलत न त। कता घरमे तऽ चलू ने तऽ बादोमे खा लेबै की? हाँ चलो। चलू चलू, हमरो मन चाहे तखन से। बात ई है ना, आब हाथ धो लो। आब त, आब त अहिलो कतऽ जेतै? धुआ दौ, धुआ दौ। चलो ना, आबो त ना। नहि गिरलियै के लागि गिरा देलहुँ। नोचे लगल हमरा। चलू ना, चलू ना। अच्छा चलै छियै। चलू ना। अच्छा चलै छियै। चलू ना। हमरा गुदगुदी लगे, हमरा गुदगुदी लगे। गुदगुदी लागै छै हमरा तऽ अपने चुलचुली लागि गेल, बुझियौ पूरा देह नोचे लगल। चल म्या कहे केना एना करतै के हम छोड़े। एहि में जे चीज के डर छलै सएह चीज भऽ गेलै। कनिया, कनिया, सारवा कहि के। हाय, हमरा छोड़, हमरा। हाय, अरे सारवा, तोरा एको रत्ती लाज शरम नहीं भेलौ हैं? अरे के है तू? भाबो के साथ सारवा तू घर में पैस के कथी करे? कथी? अरे ना, कनिया, तोरा तो हम बाद में इलाज करबा। हम के हमरे लगल का जबरदस्ती, हमरा जबरदस्ती लगल का घर में। जबरदस्ती, जबरदस्ती लगल हैं? खाना हाँ हाँ हाँ, मतलब खाना तू खा के तब तू हमरा पता सने घर में। रे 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 रे, तू हमर पगड़ी खस, तोरा आज छोड़बो नहीं। बाबूजी, छोड़ दो ना, माया लगे हमरा, छोड़ दो ना बाबूजी, हमरा माया लगे, छोड़ दो ना। भतीजा हम तोरा भाई। कनिया, कनिया, छोड़ दो। कनिया, कनिया, टांग खींचे। छोड़ू, आ छोड़। केहन छी आय? केहन? ओ भाग गेलै, ओ भाग गेलै। पहिले अखनी हमहूँ भाग गेलियै, हमहूँ भाग गेलियै। आइया बदी ए छोड़बा के फोन कऽ के नहीं सबटा कहि देलियै तब देखबी। हैं बाप रे बा, एहन एहन कहता भैंसुर सने केना घर में पैस गेलै। बाप रे, हमर बेटा बुझते तऽ की करते? मौगी के काटि के बोरा में कस के नदी में बहा देतै। आइ जखन तू गेट खोल, अतै रहबै, अतै रहबै, छोड़बा नहीं आइ तोरा। खाली तू गेट खोल। अते हिम्मत तोरा? बाप रे। बाप रे बाप, बुढ़बा से बाल बाल बचलो जाइते भाई, नहीं तऽ आइ तऽ कचुम्बर बना दैता मारि मारि के। आँय, अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर? आँय, अरे गलत गलत काज के लिए तऽ गलते बात हेतै ने? आँय, बुझिए तऽ।